सबके तड़पा तड़पा के मारी। माँ का भौसड़ा सब ऐसा ऐसा एहन एहन आदमी ना जिंदा नहीं रहे पृथ्वी पर, उठी पृथ्वी उनट जाए लेकिन मार हर सब मर जाए। श्री सीताराम मिथिलावासी, केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब नीक हैब। आइ के वीडियो दर्दनाक छै, बहुत ही मतलब कि की कहू, रोंगटा खड़ा कर दे वाला ई वीडियो छै। तऽ वीडियो के अंत तक देखू और पूरा माजरा अहाँ सबके समझ में आवे, तऽ इएह लए हम ई वीडियो बनेलहुँ यऽ। तऽ वीडियोमे जे छै हम ई बात करै लए चाहै छी कि बेगूसरायमे एक एहन घटना भेलैए, एक 10 सालके बच्चीके साथ एहन दुर्व्यवहार भेलैए, एहन गलत काम भेलैए, जकरा सुनलाके बाद की कहू, ठीके कहै छी, रोंगटा काँप उठत अहाँके। और यकीन नहि यऽ, ई वीडियो देख लियौ, अंत तक देखू वीडियोके, बनल रहू और देखू बच्चीके साथ की भेलैए से। तऽ चलू, पहिले हम अहाँके ओकर मम्मी छथिन, माताजी, और गाँववला सब जे छनि उनका बारेमे की कहै छथिन, हुनकर राय की यऽ, ओ हम अहाँके सुनबै लए चाहै छी। जो बच्चीके साथ असलमे भेलैए कि, ई पहिले अहाँ सुनू, ओकर बाद हम आगाँ बात करब। मेरी बेटी को लाश को अंदर दफना दिए, 10 फीट अंदर खंदवा कर। अच्छा, मिट्टी के साथ गलत काम भी किया उन्होंने? रिपोर्ट तो आया यही पोस्टमार्टम में कि जो गलत काम किया है और रस्सी गर्दन में भी फंदा। चौक आया है, जब उन लोग को पता चला गुड्डू सिंह को कि वहाँ पे रेड मराने वाला है, तो गुड्डू सिंह जब वहाँ पे उससे पूछने आया पहले, तो बोलता है कि वो मेरी पोती लगती थी, हम उसके साथ, तो हम उसको क्यों किडनैप करेंगे, हम तो खुद ही मेंटली रोग से। जब मीठी के साथ ऐसे हुआ है तो हम लोग के साथ तो कभी भी ऐसे हो सकता है। मीठी जब वहाँ गई तो उसके साथ ऐसे हुआ, जब उसकी बगल में पड़ोस के थे। हाँ, पहले से लड़की सप्लाई करते थे, उसके भाई भी जो है दिल्ली में लड़की सप्लाई करते थे और वो गुड्डू सिंह भी इसमें शामिल थे। क्या क्या बोल रही है? बुलडोजर ला के उसको हटा दीजिए। हाँ। वो खुफिया बिल्डिंग जब तक रहेगा क्राइम होते रहेगा। मतलब वो अंडरग्राउंड इस टाइप का बनाए हुए हैं। और यहाँ अंडरग्राउंड में ही लड़की का सप्लाई करते थे। राकेश मुखिया जो है वो अपने पैसे के बल पे जाकर छुड़वा लिया ओम जी को, अपने नौकर को छुड़वा लिया। फिर दूसरा दिन जब आया पुलिस तो ओम जी को और उसके नौकर को ले गया। तब उसे जब पिटाई लगा, जब ड्रिल मशीन से उसके हाथ पैर में छेद करने के बाद आया, तब वो जाके सच बोला कि मीठी का लाश उसी घर में है। हाँ हाँ, जब मीठी के साथ ऐसे हो गया तो हम लोग के साथ भी अब कभी भी ऐसे हो सकता है, इसलिए उन लोगों को जैसे तब अहाँ सबके वीडियो देखलाके बाद पता चलि गेल हैत कि आखिर माजरा की छै। जे गुड्डू सिंह के नाम लैत रहे हे, देखियौ स्क्रीन पर अहाँके इएह भेलखिन गुड्डू सिंह। ई बुढ़ा के उम्र छै 70 साल, 65 साल के बुढ़ा बीजेपी के कार्यकर्ता है कहल जा रहल हन। एहन पप्पू यादव जी भी आयल रहथिन ओ देखै लए। ई बीजेपी के कार्यकर्ता छथिन, लड़की के सप्लाई करै छथिन ई सब। एकर भाई, ओ सब बच्ची जे कहलक यऽ, ओ बच्ची वहीं के छै और सारी साबिक जे बात कहलक यऽ ओ बहुत ही ज़्यादा कड़वा और सच कहलक यऽ। बिहार में बच्चियाँ सेफ नहीं छै, लड़कियाँ सेफ नहीं छै बिहार, ई बात तऽ अहाँके मानैएके पड़त। ओहिने जय बिहार जय बिहार सब करैत रहै छै, बिहारी बिहारी। अरे सार, जे औकात छौ तऽ देखाइए ने दै छै। बिहार में लड़की सेफ नहीं है, ई बात तऽ मानि लेलहुँ। 10 साल के बच्ची रहिए, ओकरा साथ एहन काम, ई मादर चोद, अब शब्द निकल रहा है मेरे मुंह से। केना ओ बच्ची तड़पल होतै, मम्मी मम्मी, पप्पा पप्पा, बचा ले बचा ले। बेदर्द इंसान। हमरा ऊपर से कहै की छै ई मीडिया सबके सामने, अरे हमारे तो पोती समान है, उम्र हो गया है मेरा, हम उसको काहे ला कुछ करेंगे। रे मादर चोद, औकात में रहो। जब एकरा ड्रिल मशीन से हाथ में छेद कयल गेलै, नह सब उखाड़ल गेलै, तब ई मादर चोद के बच्चा तब बजलक कि जे हाँ हाँ, एहन एहन काम करै छै। एकर नौकर बजलक हन, ई नहि बजलक हन। बिहार सरकार से गुजारिश है, एहन एहन आदमी के फांसी के सजा नहीं दी। गलत गलत, फांसी के सजा नहीं। जेना ओ बच्ची तड़पलै ने, ओनाहिते मादर चोद सबके तड़पा तड़पा के मारे, सबके तड़पा तड़पा के मारे। माँ का भौसड़ा सब ऐसा ऐसा एहन एहन आदमी ना जिंदा नहीं रहे पृथ्वी पर, उठी पृथ्वी उनट जाए लेकिन माँ भर चो सब मर जाए। गाली देलहुँ एहि लए हम क्षमा प्रार्थी छी। लेकिन मिथिलावासी सब गुस्सा आबि गेल हमरा। ओ साला 10 साल के बच्ची, एतबी टा के बच्ची, की बीते होते ओकरा ऊपर, बुढ़ा मादरचोद। वीडियो के जितना हो सकैए शेयर करू और मीठी के न्याय मिले के चाही। ई बिहार सरकार से हमर गुजारिश यऽ आ ई बेशरम के कड़ी से कड़ी सजा दियौ, तड़पा तड़पा के मारू एकरा। जय श्री राम।